नमस्कार, अपने देख रहल छी मातृभाषा मैथिली। हम छी मनीष झा बौआ भाई, लऽ कऽ उपस्थित छी मैथिली कथाधारा। मैथिली कथाधारामे सुनब एक गोट महत्वपूर्ण कथा, डोरगद्दीवला। डोरगद्दीवला कथाक लेखक छथि शुभेन्दु शेखर। परकाँ गर्मी छुट्टीमे गाम गेल रही। गाम पर पहुँचला किछुए काल भेल छल कि गप्पक क्रममे माय बाजि उठल, रे बौआ, एकटा तऽ अजगुते भेलै। ओ जे डोरगद्दीवला बुढ़वा रहै तकरा मन्दिरवला भाय आ सुधीर दुनू बापूत मारि देलकै। हम स्तब्ध भऽ गेलहुँ। डोरगद्दीवला बुढ़बाक असली नाम छलै सुखदेव राय, जे बगले गामक छल। ओ लगभग सब दिन एकटा मोटा अपन पीठ पर लदने अबैत छल। ओहिमे रहैत छलै टिकुली, सिनूर, अलता, डोरा आदि। राखीक समयमे राखी और अनन्तक समयमे अनन्तक डोराक एकमात्र स्रोत वएह बुढ़वा छलै। चाहे पूस माघक जाड़ होय आ कि जेठक दुपहरिया, ओ आवाज लगबैत रोजे नजरि अबैत, डोरगद्दी, टिकुली, अलता। ओ कनि ऊँच सुनैत छल, ताहि लेल ओकर आवाज सेहो सामान्यसँ ऊँचे रहैत छल। ओकरा बजेबामे 13 डिबिया तेल जरि जाइ छलै। ओना तऽ ओ गामक घरही सभके चिन्हैत छलै, मुदा पुरान लोक आ नवकनिया सभसँ ओकर परिचयो छलै। गामक लुक्का सभके ओकर भाग्यसँ डाह रहैत छलै। ओकर बेटा गणेशी छठा क्लास धरि हमर संगी छल, तेँ ओ बुढ़वा हमरा बड्ड मानै छल। छठाक बाद गणेशी अर्थाभावक चलते पढ़ाइ छोड़ि देलक, मुदा हमरासँ तैयो खूब पटै ओकरा। सुदर्शन काका हमर सभक दियादेमे छथि। बाबूजीसँ उम्रमे पैघ भेलाक कारणे हमर माय हुनक नाम नहि लऽ मन्दिरवला भाय कहैत छनि। सुधीर भाय हुनक एकमात्र सुपुत्र छथिन। सुदर्शन काका अपना दलान पर एकटा मन्दिर बनौने छथि। बैंकक नौकरीसँ अवकाशक बाद आब एहिमे पूजा पाठ करैत रहैत छथि। गामक पूँजीवलामे हुनकर गिनती होइत छनि आ ओ रस्तो बेरस्ता मंत्र जाप करिते चलैत छथि। डोरगद्दीवलाक मृत्युक वृत्तांत सुनि हमरा ठकमूड़ी लागि गेल। ओकरा बहुत बेरहमीसँ मारि देल गेलै। 2 दिन पहिने ओ बुढ़वा अटट रौदमे सामान बेच रहल छल। जखन ओ सुदर्शन काकाक मंदिर लग आयल तखनो आदतवश कसि कऽ आवाज लगेलक, डोरगद्दी, अलता, टिकुली। सुदर्शन काका के भक लगले रहनि। ओ खौंझा कऽ ओकरा कहलनि, हे, उम्हर जाकऽ बेचबे से नहि? ओ बेचारा किछु सुनबे नहि केलक। आदतवश फेर आवाज लगा देलक। आब तऽ सुदर्शन काकाक तामसक कोनो ठेकान नहि छलनि। ओ सीधे उठि कऽ अपन बेंत लऽ ओकरा पिटपिटा देलखिन। ओ जाबत धरि किछु बुझिते ताबत बेहोश भऽ गेल। सुदर्शन काकाक पाछाँ आयल सुधीरो भाय एकरा बुढ़बाक भगल बुझि अपन हाथक चुलचुली झाड़ऽ लागल। चारू कातक लोक जुटल तऽ छल, मुदा एतबेमे बुढ़बा घार खसा देलक। आधा घंटाक बाद गणेशी अपन मायक संग दौड़ल आयल। किछु आरो सामांग छलै। बुढ़बाके उठा पुठा कऽ अस्पताल लऽ गेलै, मुदा डॉक्टर नाड़ी पर हाथ राखि देखते मूड़ी डोला देलकै। हम एहि अमानवीयता पर स्तब्ध रही। एकटा सूत्र जुटल रहबाक कारणे आक्रोशित सेहो। से चोट्टै साइकिल लऽ ओकरा घर दिस विदा भऽ गेलहुँ। गणेशी उतरी पहिरने, बगलमे काँच करची लेने किछु जिज्ञासा पुछारी बलासँ घेरायल छल। ओ हमरा देखते कानऽ लागल। ओकर अगल बगलक लोक सभक आँखिमे हम अपना प्रति घृणाक भाव स्पष्ट देख रहल छलहुँ। कारण स्पष्ट छल। गणेशी जखन किछु शान्त भेल तऽ हम ओकरासँ पुछलहुँ, दोस, आब आगू की सोचि रहल छेँ? गणेशी हमर गप नहि बुझि सकल। हम ओकरा स्पष्ट कऽ बुझेलियै, तोहर बाबू मरलह नहि, मारल गेलह। गणेशी बाजल, से आब की सोचबै, ओ सब बड़का लोक छथि। जे से। अन्ततः हम गणेशीके लड़बाक लेल तैयार कऽ लेलहुँ। ओ हमरासँ पुछलक, मुदा तोँ कथी लेल एहिमे फँसबेँ? अनेरो परिवार मुक्ता पैंची हेतौ, घरोमे ककरो पसीन नहि पड़तै। हम ओकरा कहलहुँ, देख, गलत हरदम गलत होइत छै। मात्र ओहि परिवारक भेलाक कारणे हम गलतमे कोना सङ्ग दऽ दियै? ओहि साँझ जखन हम गणेशी लगसँ विदा भेलहुँ तऽ ओकर बगलक लोक सभक आँखिमे विद्रोह तऽ यथावत छल, मुदा हमरा प्रति घृणाक स्थान शंका लऽ लेने छलै। हमर एकटा अभिन्न मित्र विकास भाय कचहरी मोकालित करैत छल। ओ गणेशीक मोकदमा बिना फीस दायर कयलक। डॉक्टरक रिपोर्टक जरूरत छलै। गणेशी एहि प्रति निश्चिंत छल जे डॉक्टर राम ओकरे जातिक छलै। किछु दिनका बाद सुधीर भाई एक दिन हमरा बजौलनि। हम जखन दलान पर पहुँचलहुँ तऽ हुनका आ हमर बाबाक बीच कोनो पछिला भोजक पूरी आ तस्मै पर गप भऽ रहल छलै। हम पहुँचते सुधीर भाइसँ पुछलहुँ, की भाइ, अहाँ हमरा बजेलहुँ? सुधीर भाइ कहलनि, हँ, पहिने बैसू। फेर बिना लाग लपेट हमरासँ पुछलनि, पहिने हमरा ई कहू जे अहाँ लेल पहिने हम किम्बा कोनो रार रोहियार? हम नहुए कहलियनि, सवाल सही या गलत के छै? हम विरोध एकटा अमानवीय घटनासँ अछि, नहि कि कोनो व्यक्तिसँ। ओहि बुढ़बाक मृत्युके जवाबदेही मात्र अहाँ दुनू बापूत पर नहि छै। ओतऽ ठाढ़ भऽ तमाशा देखनिहार सब सेहो छै। ओतेक लोक ओतऽ जमा छलै, कियो तऽ ओकरा समय पर अस्पताल पहुँचा सकै छलै। तखन गाम आ महानगरमे अंतरे कोन? सुधीर भाई आक्रोशित होइत बजला, तऽ बड़का विरोधक ठिकेदार अहीं भेलहुँ हेँ। आब अहाँ सन नवयुवकक इएह टा काज छै जे छुट्टीमे गाम आउ आ अगराही लगाउ। ओ बुढ़वा तऽ मरैवला छलै, कोनो उमेर कम तऽ नहि छलै। हमरा रहल नहि गेल आ हम कहलियनि, एकर माने तऽ ई भेलै जे बूढ़ भऽ गेल छै आ बयस भऽ गेलै तऽ ओकरा मारि पीट कऽ ऊपर पहुँचा देल जाय। हमरा जने सुदर्शन काकाक सेहो उमेर ओकरासँ 5-7 बरख कम हेतनि। सुधीर भाइ आक्रोशित भऽ काँपऽ लगलाह आ कने काल चुप रहि फेर नहुए कहलनि, ओ तऽ आब अहाँ सही गलत बूझऽ लगलहुँ। बड़ी काल धरि चुप्पी पसरल रहल। आब ओतऽ रुकब सम्भव नहि छल। हम चलि देलहुँ। सुधीर भाइ आ सुदर्शन काका एकर बाद हमर धुर विरोधी भऽ गेला आ एकरा गौआँ अनगौआँ आ जाति कुजातिक रंग देनाइ शुरू कऽ देलखिन। सभतरि हमर खिद्धान शुरू भऽ गेल छल आ हमरा लेल दूध माछ दुनू बाँतर। घरसँ हमरा निकलिते चौकक लुक्का सब ठिठियाइत हँसी उड़ाबए। छौड़ा गेल हाथसँ। एक दिन तऽ हद्दे भऽ गेल। माय कहलक, रे बौआ, एना किया झंझट बेसाहै छेँ? बाबूजी बगलमे पेपरसँ मूड़ी हटा कऽ बजलाह, विभू, अहाँ जे एहि सब लेल गाम अबै छी तऽ अयबाक जरूरत नहि छै। कैरियर पर ध्यान दियौ। अगिला दिन हम गामसँ विदा भऽ गेलहुँ। ताबत धरि गणेशी डॉक्टरक रिपोर्ट लेल अस्पतालक अनेक चक्कर लगा चुकल छल। एक दिन गणेशी अस्पताल पहुँचल तऽ अस्पतालक ड्रेसर तेतरराम ओकरा कहलकै, रौ, ई जे तू रोज रोज घूरै छेँ तकर मतलब नहि बुझै छिही? रौ देखी, जाबे धरि तू किछु खर्चा पानी नहि करबेँ ताबे धरि डॉक्टर साहेब किछु सुनथुन थोड़े। सुदर्शन बाबू तऽ डॉक्टर साहेबक पाछू कत्ता पाइ खर्चा कऽ चुकला। हुनकर बैसार डॉक्टर साहेबक संग रोजे होइत छनि। धियापुताके लेल रोजे रसगुल्ला अबैत छै, तोरा बुते ई सब हेतौ? गणेशी हताश होइत बाजल, हौ, हम तऽ सुनने छलहुँ जे डॉक्टर साहेब अपन जाति भाइक सुनै छथिन। तेतर राम बाजल, धुर बुढ़, इहो नहि बुझै छी जे भरि दुनियामे दुइए गो जाति छै, एगो पाइवला आ एगो बिन पाइवला। अन्ततः बहुत प्रयासक बाद गणेशीके रिपोर्ट तऽ भेटलै, मुदा ओहिमे बुढ़बाक मृत्युक कारण रौद आ लू लागि जायब लिखल रहै। एहि साल दशमीमे हम जखन गाम एलहुँ तऽ सबसँ पहिने विकास भाइक भेंट केलहुँ। हुनका हिसाबे डॉक्टरी रिपोर्ट केसके कनि कमजोर तऽ केलकै, मुदा तखनो उम्मीद छलै। मुदा गणेशी कम्प्रोमाइज कऽ लेलक। हम ओतऽसँ निकलिते गणेशीक घर गेलहुँ। ओ तखन टाट लगेबामे व्यस्त छल। चार सेहो छाड़ल जा रहल छलै। हमरा देखते ओ सहटि कऽ लग आयल, मुदा आँखि मिलबैके साहस नहि कऽ पाबि रहल छल। हम ओकरासँ किछु पुछितहुँ कि ओ बाजि उठल, कनि घरहटमे लागल रही ताहि लेल तोहर भेँट नहि कऽ सकलहुँ। बड़की बुच्चीके बियाह छै, तकरे इंतजाममे लागल छी। हमर स्थितिक तखन केओ अनुमान लगा सकैत छल। हम आब हारल जुआरी छलहुँ। ओ फेर बाजल, की करितहुँ? डॉक्टरक रिपोर्ट तऽ सभटा मेटिया मेट कऽ देलक। तखन सुदर्शन बाबू जे किछु श्राद्धक खर्चा आओर 13,000 टाका देलनि। ऊपरसँ ई घर छाड़ै लेल नार पुआर सेहो। की छोड़ि दितहुँ? एहि दम पर तऽ बुच्चीक बियाह ठनलहुँ। एतबेमे ओकर माय सेहो आबि गेल। बड़ी काल पर नोर पोछैत बाजल, की करबै बौआ, बुढ़बा तऽ अपने चलिए गेलै, कमसँ कम पोती कनेदानक जोगाड़ तऽ मुइलहो मातर करा गेलै। तकरा बाद हमरा मुँहसँ बकार नहि फूटल। ई कथा अहाँके केहन लागल से अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्समे जाकऽ दी। चैनलके लाइक करी, सब्सक्राइब करी आ बेसीसँ बेसी लोक धरि पहुँचेबामे सहयोग करी, शेयर करी। धन्यवाद, प्रणाम।